मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ हम जे छै से राघोपुर गाँव, दरभंगा जिला अन्तर्गत राघोपुर गाँव मे हमसब हम छी आ एहिठमा किछु बुजुर्ग लोकसब छथि, सब उमिरके लोकसब छथि आ सब उमिरके लोकसब हमरा भेटला तऽ मोनमे हमरा ई विचार भेल जे आइ हिनका सबसँ किछु पूछल जाय। सबगोटा जनै छी जे माननीय प्रधानमंत्री नरेन्द्र मोदीजीके दिवंगत माताके एहिठमा गरियाएल गेलै, जेकि नीक बात नहि छियै। ओहिसँ हमसब सबगोटा विचलित छी। हुनका माताके गारि देलखिन, अगर केओ देलकै हँ तऽ ओ सम्पूर्ण भारतके माताके गारि देलकै हँ। एहिसँ हमसब सबगोटा आहत छी आ एहि सन्दर्भमे हम आइ सोचलहुँ जे एकटा वीडियो हम अपना पटल परमे, अपना मैथिली सिनेही चैनल परमे हम एकटा वीडियो राखी। तऽ संजोगसँ एखन हम एहिठामसँ गुजरै छलहुँ तऽ ई सब भेटला हँ, हिनका सबसँ पुछलियनि तऽ हिनका सबसँ हमरा भेल जे हिनका सबसँ किछु ने किछु हम गोटप्पी करी। तऽ सबसँ पहिले हम जे छै से अहाँसँ पूछऽ चाहै छी जी, अहाँके शुभ नाम की भेलै? हमर नाम चंद्रमोहन झा भेलै। चंद्रमोहन, अपने राघोपुरके रहैवला छियै? जी जी, राघोपुरके रहैवला छियै। अखन कहबे केलहुँ हँ इंट्रोडक्शनमे जे प्रधानमंत्री जीके माताके गारि देल गेलै, एहिसँ अपने कतेक आहत छियै से अपन शब्दमे अहाँ किछु कहियौ। बहुत बेसी पूरा मिथिलाञ्चल आहत है एहिसँ। एहिटा नहि, एहि दरभंगेके ई दुर्भाग्य छै जे प्रधानमंत्रीके गारि एहि दरभंगेमे देल गेलनि कांग्रेस या महागठबंधनके मंचसँ। बहुत आहत मिथिलाञ्चलके लोक अइ जे ई हमरे सबके अपजस, दरभंगेके आओर मिथिलाञ्चलेके अपजस ई किए जे एतहिसँ गरियाएल गेलनि। बड़कीटा देश छै हमरा सबके, मिथिलाके माटि पानि समग्र देशेमे नहि, आब तऽ दुनिआँमे सेहो सुनै छियै जे कि मोदीजी कहै छथिन जे ट्रम्प जी कहै छथिन जे कि तेल का पैसा ब्राह्मण खा रहा है। ट्रम्पके सलाहकार कहै छथिन जे ट्रम्प का पैसा, तेल का पैसा, रसिया से खरीदा गया तेल का पैसा ब्राह्मण खा रहा है। तऽ हमसब ओहि मिथिलाके रहैवला छी जे हजारो जाति छै, हजारो सम्प्रदाय छै आ ओहिमे एकटा अमेरिकोके बिजनेस सलाहकारके, प्रधानमंत्रीके व्यापारिक सलाहकारके एहि बातके पता छनि जे मिथिलाञ्चलके मे ब्राह्मण रहै छै, ओहो अपना चर्चामे अनलखिन। आ ई दुर्भाग्य हमरे सबके। एतऽ परिवर्तनके लहर छलै राजीव बाबू, एतऽ परिवर्तनके लहर छलै, लोक निर्णय नहि कऽ पबै छलै जे 20 सालक सरकारके कंटिन्यू राखू या फेर नया चेहराके जे छै से नयाके मौका दियै। ई चलि रहल छलै, कोनो डिसीजन नहि भऽ रहल छलै हँ, विभिन्न तरहक बात चलि रहल छलै। लेकिन ई गारि एतेक आक्रोशित लोकके कऽ देलकै, प्रधानमंत्रीके माताश्रीके गारि एतेक आक्रोशित कऽ देलकै जे एतऽ आब महागठबंधन कांग्रेसके लेल कोनोटा जगह नहि बचलै। जे सरकार छै ओ नीक छै खराब छै ओकरेमे जे छै से समग्र लोक, हमरो सबके गप होइए, एतौ लोक छथि आओर लोक छथि, ओ वएह सरकारके कंटिन्यू जे छै से ई गारि शब्द सबके मोन बदलि देलकै। कनि मोन बदललो छलै महागठबंधनके तरफ से ई गारि जे छै से सबके फेर पुनः पुनः मुस्को भवह ओतहि आनि कऽ राखि देलकै जे कि नहि इज्जत बचतौ। प्रधानमंत्रीके गरियबै छै तऽ आम आदमीके के इज्जत, प्रधानमंत्रीके मायके गरियबै छै तऽ सरकार आबि जेतै विरोधीके, तऽ आम आदमीके की इज्जत रहतौ। ओहो दिवंगत भऽ गेल छथिन। दिगंबत भऽ गेल छथिन, हुनकर राजनीतिसँ दूर दूर तक कोनो जे छै से सम्पर्क नहि छनि, सम्बन्ध नहि छलनि हेँ आ हुनका गरियायल गेलनि। तैँ सर एतऽ कोनो दोसरके लेल जगह नहि छै। जे एन डी ए के सरकार छै, एन डी ए के जे छै वएह जे छै से एतऽ कंटिन्यू रहतै। धन्यवाद अहाँके, बहुत आभार। अहाँके शब्दके जे छै से हम सराहना करै छी। अहाँ आहत छियै एहि चीजसँ तऽ की कहिए गेलै, की कहू, ओहिमे आक्रोश तऽ अहिए, आक्रोश तऽ एहिसँ बढ़ि कऽ। अहाँ सबसँ पहिले अपन नाम कहियौ। मनोज कुमार चौधरी। अच्छा, तऽ अपने की कहऽ चाहै छियै, प्रधानमंत्री जीके माताजीके गरियाल गेलै? आब ई घोर अन्याय छी। एकर जवाब तऽ एकेटा छै जे जवाब ओकर वएह छै, हँ, जवाब एकर उएह छै जे हमरा अहाँ गारि देलहुँ हँ तऽ अहाँके मानि लिअ हमहूँ गरियाबी मारी काटी ओहिके लेल हमसभ तात्पर छी तैयार छी जतऽ जे करऽ पड़तै ताहिके लेल सक्षम छी ओहन ओहन आदमीके यानी मिला जुला के कहि सकै छियै जे प्रधानमंत्री के माय के नहि हँ, हँ। भारतवर्ष के माय के पूरा विश्वके ई स्थिति छै जे मिथिलाञ्चलके तऽ जे छै से तऽ हम अहाँ दुखी छियै तकरा बावजूदो जे देश विदेश सुनै छै ई तऽ पूरा देशक बात छै ने हँ ई समस्या बड़ा जटिल छै काल्हि प्रधानमंत्रीके गरियलकैए काल्हि हमरा गरियात परसू हमरा मारत तऽ एहिपर मे एकरा संविधानके अनुकूल एहिपर मे रोक लगायल जाय बिल्कुल जे आइ फेर काल्हि भने एहन समस्या एहन तरह का अगर केओ चुनावी नुक्कड़ सभा हँ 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 एहि पर मे जे छै से भर्त्सना हेबाक चाही। हेबाक चाही सख्त हेबाक चाही कानून बनैके चाही कानून एकटा बनल हँ जे एहन राजनीतिक मंच से हँ केओ केओ गाइड नहि जा अहाँ राजनीति करू ने राजनीति करू। राजनीति करू सीधा अहूँ लड़ू हमहूँ लड़ै छी हँ जकरामे जे क्षमता छै ओहि अनुकूल हमरामे क्षमता अइ तऽ हम जीत लेब स्वस्थ हँ? प्रतिस्पर्धा हेबाक चाही ओ हेबाक चाही हँ। आ ई तऽ अन्याय छै गारिसँ तऽ नहि कोनो संविधान निकल बात निकलि सकै छै ओकर बिल्कुल बिल्कुल हँ बहुत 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 आभार अहाँके अहाँके शब्दके जे छै से हम सराहना करै छी अहूँ आहत छियै हँ बाबा एकटा बहुत बुजुर्ग बाबा छथिन बाबा अपने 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 दू किछु कहियौ नहि होइए ई बाजल। पकड़ि ने लियौ ई पकड़ियौ अपने अपने ई कहियौ स्थिरेसँ किछु जे अहाँके अथी अहाँ प्रधानमंत्री जीके मायके जे गरियलखिन हँ केओ गरियलकै हँ ओ नीक केलकै कि बेजा केलकै से घोघ अन्याय केलक बेजा नीक अन्याय केलक सामर्थ्य अछि एखनो जे ओकरा जे पबितियै तऽ हम खून कऽ दितियै एखनो सामर्थ्य बाबाके ई आक्रोश देखऽ योग्य अछि बाबा जे छै से एतेक बहुत कम शब्दमे जतेक बात कहलखिन हँ एहि बातसँ हमरा सबके जे छै से बहुत प्रफुल्लित भेलहुँ हँ जे नहि वास्तवमे ई बहुत घृणास्पद बात केलक हँ जे भी केलक हँ तीसो वर्षसँ हम दऽ रहल छियनि भोट जी तीसो वर्षसँ जी आ एखनो देबनि हुनके भोट जी हुनका नहि हम बिसरबनि गारि जे देलथि हन से तऽ एखनो आक्रोश है जे पबतियै ओ राहुल गांधीके तऽ सगर दे चमड़ा उधारि दैतियै वाह आवाज राघोपुर आबऽ न हो माइक लाले तऽ आबऽ राघोपुर वाह बाबाके सीमित शब्दमे ई उद्गार देख कऽ हम प्रफुल्लित भऽ गेलहुँ आ प्रफुल्लित भेलहुँ एकटा युवा चेहरा छथि किया अहाँ मुँह चोरबै छी यौ नहि अहाँ युवा चेहरा छी अहाँके की नाम भेल संजय झा हमर नाम भेल अहाँके नाम भेल संजय झा जी आ अहाँ की करै छियै हम हार्डवेयर के दोकान हार्डवेयर करै के छी दोकान करै जी छियै बालू संजय जी अहाँ एकटा चीज बताउ अखन तऽ परिचर्चा छल अपना एहिठमा भेबे केलै हँ एहिसँ अहाँ कतेक आहत छियै नहि बहुत घृणित बात अइ हँ, बहुत घृणित बहुत घृणित बात अछि प्रधानमंत्री माँके गारि देलकनि ई पूरा देश नहि विदेशोमे ई बहुत हँ चर्चा अइ घृणित आओर ई राहुल गाँधी जे सबसँ पैघ गलती छनि जे हुनका मंचके गारि पढ़ल गेलनि एहिमे सबसँ पैघ दोषी राहुल जी छथि राहुल राहुल गांधी छथि जी राहुल गांधी के मंच पर से जी एहन तरह के जी जी भेलै जी हँ तऽ जी ओ बहुत घृणित बात भेल ई वाह वाह तऽ ई युवा चेहरा छलथि मनोज जी कहलियै ने संजय जी ई संजय जी एखन जे छै से अपन बात रखलथि हँ अन्तिममे उपसंहार हम अपनेसँ लेब अपनेसँ हम ई उपसंहार लेब जे अपने ई कहियौ जे ई सब जे एना अगिया बेताल जकाँ करै छै एकर की कारण छै ई सब अपन शायद हमरा जे हमरा हम जे एकटा मतलब यूट्यूबर छी हम जे आकलन केलियै हँ ई सब अपन अंधकारमे देख रहल छै जे एकरा सबके वोट तोट नहि केओ देतै हमरा जब नाश मनुज पर छाता है अब्बा विवेक पहले मर जाता है दिनकर जी के पाँति दिनकर जी के पाँति छनि और दिनकरो जी ओहि मिथिले से छलथि सिमरिया हँ, सिमरिया सँ। बेटा हुनकर घर बेटा घर बेटा घर छलनि हेँ तऽ हुनकर पाँति एतऽ सटीक बैस रहल छै तऽ आओर एहिसँ बेसी की कहू विनाश काले आब विपरीत बुद्धि आब भऽ गेलै। लोकतंत्रमे हँ विनाश काले विपरीत बुद्धि भेलै लोकतंत्रमे वोटसँ जवाब देल जाइ छै अहाँ मोटिवेट हमरा करू ने जे हम अहीँके वोट दी बिल्कुल। मायके गारि दऽ कऽ बहिनके गारि दऽ बहुत कऽ घृणित काज। हमरासँ वोट लेबै मायके गारि दऽ कऽ बहुत बहिनके घृणित गारि दऽ कऽ प्रधानमंत्रीके मायके गरिएबै कोनो मंत्रीके नेताके मायके गरिएबै ताहिसँ वोट लेबै बिल्कुल नहि ताहिमे प्रधानमंत्रीके मायके बिल्कुल आँय? नहि प्रधानमंत्रीके मायके ककरो ई तऽ सम्पूर्ण माय माय होइ छै सम्पूर्ण संसार तैँ के हिनका माय सबके के हिनका सबके एक पाइ 99% नहि, एक पाइ आशा छलै जे कि भोट एहिबेर हेरफेर होइतै, एम्हुरको भोट उम्हर जैतै। ओ ओतऽ से कऽ कऽ गेलथि मिथिलाञ्चलसँ जे मिथिलाञ्चलमे एहिबेर खाता खुलनाइ मुश्किल छनि। वाह वाह, अहाँके ई शब्द सुनिकऽ हमरा जे छै से वास्तवमे तटस्थ भए कऽ अहाँ कहलियै हँ, ई कोनो अहाँ अपना तरफसँ लगा बजा कऽ नहि कहलियै हँ। तऽ श्रोतागण, आइ जे छै से हम एहिठमा जे ई एकटा मतलब कहि सकै छियै जे एकटा नुक्कड़ इंटरव्यू लेलहुँ हँ। एहिठमा सभगोटा दलानपर दरवाजापर बैसल छथि। मिथिलाके दरवाजा छियै, मिथिलाके दलान छियै आ मैथिलीक सिनेही हमर चैनल छी। तऽ हमरा ई विचार भेल, हम एहिठमासँ क्रॉस करै छलहुँ, देखलियनि हिनका सभके बैसल, तऽ हमरा विचार भेल जे हिनका सभसँ किए नहि इंटरव्यू लेल जाय, हिनका सभसँ एहि सन्दर्भमे किए नहि गपशप कयल जाय सबसँ। ई बाबा जे कहलखिन हँ, बाबाके बातसँ हमरा सब एतेक ज्यादा उत्साहित छी। वास्तवमे गारि जे छियै से बड्ड खराब चीज छियै, ओहोमे प्रधानमंत्री अपन मोदीजी सन समर्पित प्रधानमंत्रीके मायके गारि देनाइ, ई तऽ सम्पूर्ण देशके मायके गारि देलक हँ। बहुत कुकर्मी छल ओ, आ ओहियोसँ कुकर्मी ओहि राजनीतिक नेताके हम मानै छियै जे ओकरा मंचपरसँ एहन तरहके घृणित काज भेलै हँ। तऽ बेस श्रोतागण, जाइत जाइत सिर्फ एतेक एके गो बात कहै छी। हमर श्रोता, अहाँ गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।